नमस्ते नमस्कार साथ फिर से स्वागत है हमारे यूट्यूब चैनल और सोशल मीडिया अकाउंट पर। तो साथी सब 11 गते हबो दिन में गेल वाली मेला देखे, अभी जाय छी मेला देखे। देखो हमर गैंग सब क्या हबो, गौवा सब सब गोरा मेला देखे जाई। ना भैया मेला देखे जाए ना, एक अथी ऑर्केस्ट्रा है ना, ऑर्केस्ट्रा तो सौला में ऑर्केस्ट्रा है, तो सब गोरा हम सब जा रहल छी मेला देखे। हाँ। बड़ा हरामी हो बेटा। ऑर्केस्ट्रा है एनी दिखाओ एनी। केमर केमर देखैयो? सौला में जा रहल छी ऑर्केस्ट्रा देखे, ऑर्केस्ट्रा। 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 हाँ, आ ई कोन गांव में अइली? ई ससौला भेलै, रंगदारी गांव। रंगदारी गांव। तो रंगदारी गांव में आ गेल छी, हम सब जाइ छी एक बजे मेला देखे, ऑर्केस्ट्रा देखे। हाँ, आ कोन हम मिस खोबरा ऑर्केस्ट्रा में की कौन से हमन सब मालूम ना। देखो सारे सब हम सब आ गेल छी मेला के छियो में। यहाँ वो झंडा, यहाँ हमर टोली सब यहाँ आ रहल हवे। आ वो माहौल ऑर्केस्ट्रा होय वाला हवे। आ देखिए यहाँ आदमी सब यहाँ हवे कि एकरा सब इहे वो डॉन, हमारे गांव के डॉन डॉन ठीक, डॉन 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 कहल कहल छलो। रंगदार। सही बात है। यहाँ देखो मेला में आ गेली साइड में हम सब। दिन में दृश्य देखैले वाली की। अरे भाई, ए इधर चल। देखो जो हम आदमी उसे तो ना हो बस मोबाइल ऑन। ये महिला ग्रुप सबके शॉपिंग सेंटर मोबाइल बंद कर दे छै ना। ला आइ हम आ गेलियो महिला सबके जनता गैरेज में। सारे भाई हरामी छी रे। बड़ी मार खाइ के चल। का जनता गैरेज में ही ढुकल हवा आदमी सब। यहाँ देखियो ये मर वो महिला सबके शॉपिंग सेंटर। तो गाइस हमर साथी कथी किने आइल हबो अपने सबके देखाबै छी। ई किने आइल हबो, ए ई किने आइल हबो ई छोरा। कथी किनले रे? कथी? एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हाँ, ये हमर टैटू सेंटर। देखियो ऑर्केस्ट्रा के एक झलक। हमर साइड के आदमी सब हबो और यहाँ झंडा हबो। यहाँ देखियो केते आदमी सब आइल हबो मेला देखे के लेल। Orchestra orchestra. देखिए साथी सब कितने आदमी आइल हबो देखे के लेल। या ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा। राजा जी के तोरला सहरिया उठेला तोरा दिया। देखिए ऑर्केस्ट्रा देखे के लेल। आधा और एंजॉय के लिए एक बार जोरदार ताली। देखियो माया हो गेलै की ओ लालू। मेला दौड़ के होइ छै, मेला में जे कहूँ ककरो गड़बड़ करत तकर परिणाम बहुत बुरा है। या, या, भक्त लागल रहै छै तो हुई तरह के लेल जे बेवकूफ है से शांत भऽ जाओ। चलो अपने सब एक सुंदर देखो। बहुत ही प्रस्तुत होने जा रहा है। सुंदर सुंदर प्रस्तुति के बीच सभी को मेला अध्यक्ष, मेला अध्यक्ष महोदय जो अपने मेला मेला समिति सबसे मेला में घटना हो वाला सबके कहाँ सब। जल्दी आजा, जल्दी आजा, दिल तुझे बुलावता। कहीं कितना सैया पहले बाजार सजैया, धूल दहल तेरे तुझे इसे नचैया, छीन देला कहिया मुसलम बलम। केटीएम के फुल फॉर्म बुझै छियै? पहाड़ बेट में जो है, हमर विचार से छै कि कखन तो जे टी से तहलका, एम से मचा दे, कखन तो तहलका मचा दे। केटीएम दीक्षा यानी कि टिकटॉक स्टार वायरल गर्ल। एक बार जोरदार ताली। वाह, ठीक, रेडी, वन टू। लगे लाइकन में मारे करवाई, अभी साथा के बटी हक प्यार है अजूलिया, तनी छपर सिवाना लिखा हर एक लोग लगा। नाम कहने छथिन नेपाल इंडिया में तहलका मचने अपन छाप चले छथि। मधेसी डांस के सुंदर सन कार्यक्रम देखे छी, अपने सब बीच प्रस्तुत होबे जा रहल है ठीक ठाक स्टार होई संतोष और जे वायरल होई जे छथि हमरा सभक मधेसी डांस ग्रुप के प्रोपराइटर मोहन जी मधेसी। आ चलू, आधा और सुंदर सन ऋषिका और आभा के सुंदर सन प्रस्तुति अपने बीच प्रस्तुत कर रहल छी। आशा अछि नीक लगैत हैत। जँ नीक लगैत हैत, अपने सब सुंदर सुंदर सन ताली बजा कऽ एंजॉय करू अपने सब एंजॉय के लेल। और निर्णय मेला समिति सबसँ लेल गेलैए कि एहि भीतर में 5-7 गोटा मात्र रहू, बाद बाकी सब गोटा अपन अपन ड्यूटी में लागि जाओ। तবে अरे हम हो पिया तो हो पिया तमुड बना है ले हजान, हम हो पिया तो हो पिया तमुड बना है ले हजान का चला चला में चला चला में जाना मिल के बम्मा के खेला का मोटा चोरे। सुनो न रे, छाया चले हरे भरे भप भप करे, छाया चले हरे भरे भप भप करे। हरी से चाचा हमारा सत्यारे ले तेरे से से पागल रे छोड़ा सब बस तक चले राउंड मारे ले सोनी जवानी हम हो जा। चिप्स दाके दूर दाके दर्द पानी देना सके रोटी घूरी देना। राती के राजा जी भैया के पाजा जी, माजा में हमारा के देनी हो सजा जी, घोड़ी पचटली मालैया करी भैया। दुनू जुगल के लिए ताली बजा दो ना ओ। लाली लाली होठवा से चुअता लाली, अमर पाली रे, अमर पाली रे, मन करी काच दिना खाली। आई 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 रे फुलझड़ी, रेडियो में बहुत ही भारी म्यूजिक प्ले कर दियो। तो साथी सब अभी है ना मेला देख के एलियै। अब 3 बाजे वाला बा, तो पूरे मेला देखेली। केहन लागल वीडियो अपने सब जरूर प्रतिक्रिया देम। जय श्री राम। मिल छी नेक्स्ट मिनी ब्लॉग, मिल छी नेक्स्ट ब्लॉग में।